छियै घरमे? कहली कनि पानि लाबि दियौ ने। लऽ आनि दै छी। है, एकटा बात कहू तऽ, कहलियै कि रुपचनमा अहाँ से अखन तक डराइते है? यौ, ओ तखनी तऽ लिख डराइते छै, बुझलियै? लेकिन अहाँ चिंता नहि करू ने, ओ नहि डरेतै किछु दिन के बाद। हँ, से अहाँ कोनो दिमाग लगाउ, ओकरा टाइम टाइम पर जे है से खाना पीना दैत रहियौ, बुझलियै? ओकरा ई नहि महसूस हुअ चाही कि हमरा सतबा मतारि चलि आयल है घरमे। अपन मतारि जेना अपना बच्चा के प्यार दुलार करे है ने, तेना करैत रहियौ, धीरे धीरे रितिया जेतै। तहिने करै छी, बुझलियै? लेकिन चाची से बेसी घुल मिल गेल है। चाची ओकरा एते दिन से प्यार केलकै ने। हाँ। तऽ ताहिसँ एते जल्दी तऽ नहि छूटि जेतै ओ चीज, आ हमरा लए तऽ ओ नहि सटि जेतै। उएह चीज हम कहै छियै, सर से ओकरा अथी करबै ने, तू हमरा मे अथी करि लेतै, बुझि जेतै कि से हमर माय छियै कहि कऽ, सतबा माय नहि छियै। तऽ सएह अहाँ जे है से ओकरा देखरेख करैत रहबै, कोनो चीज के ओकरा त्रुटि नहि हुअके चाही कखन तो। नहि होतै त्रुटि, अहाँ जाउ ने। आ ठीक है, आ पानी कहै छियै हमरा आनै लए, पानी जाउ अहाँ अपने लऽ आउ, बुझलियै? आ चौक पर से जे है से हम जैसे मतलब घर के सामान सब है ने, किराना आइटम, से सब हाँ। लेने अबै छी हम। होतै, जाउ। बुझलियै? ठीक है। हम लऽ लै छी पानि। ए बेटा, आयल हा? ये ने सुनो ने, की कहै छियै, चलो खाना खा लिअ, हम ताले पानि लऽ कऽ आबै छी चट सिन की। चल। हम नहि जेबो खाय, हम जाइ छी काकी घरे खाय। काकी! घरमे खाना बनल हौ तऽ। काकी! बनेना छै खाना। काकी! हाँ, बनल है। हम अहीं दुआरे खेबो नहि केलियै अभी, कहली रूपचन एतै ने तऽ पहिले ओकरा खिया देबै। देखी तो, हम कहलियै खाय लए तऽ नहि खेलकै। आइ काकी से गेलै खाय लए मांगल। कते दिन काकी एकरा काम देतै आ खाय लए देतै? थोड़ा बाते नहि बुझै छै। झोंक देबै अपने से परे। काकी! आँय? हमर बाबू जे बहु नहीं लवने है करिकिया, हमरा माय जी का तो मिलबो नहीं करा। कथी कहते रहे बोलो, हम तू हमर बेटा छे बोलू, भात खा ले, इधर हम नहीं खेली गा। सतबा सतबे होय नहीं, बुझलियै? अहाँके अहाँके अपन माय नहीं है, अहाँके बाबू दोसर के कन्या के बियाह क के लेने है। रात में हम मुंह देख लेली ओकर से हम डरा गेल रही। तोर ओकर मुंह कोनो देखऽ वाला है जे काली मैया के डर लागि जाय हमरो। आ चल घर में बैठू, हम अबै छी। आब सही समय एलै अपन मनसूबा पूरा करऽ के। ईयरफोन किनलियो, ईयरफोन में तुरंते बिगड़ गेल। रे रूपचंद, आँय? सुन लियो। कथी? तोर लब की माय एलो आ? तऽ अयली गा। अरे बा, कते मोटा उता गेल छी रे। रे सार कहीं के मोटायल छी कि कथी, ओने शरीर है हमरा सब दिन से। अरे बा, बहुते गोरा आ गेल छी रे। अच्छा रे, हमरा आंटी हाथ के खाइ छी ने, ताहि दुआरे गोरायल छी। अगर हम अपना माय हाथ के जे खैती ने, हाँ। ओ करझुरिया हाथ के, तो सार हम तो कोयला भऽ जैती एते दिन में। चुप, झूठ के लावा जी छै। आँखि बैठिए, हम आंटी हाथ के खाइ छियै, आंटी घरे। चुप, तो अपन माय हाथ के खाइ छै, कहै छी आंटी के घरे के तू खाइ सार छी। तोरा आब के जे तू कथी कह, गंगा में लचल की रे खिवाब। गंगा में केला देबे रे? तऽ रह जे बैठल, हम जाइ छी। झूठ। ओ शिवो छोड़ा के बियाह नहि भेलै, कनिया चलि गेलै तऽ बेचारा के छोड़ा के बियाह शादी करा देलियै, तहिया से कोनो खोजी नीति नहि, आ नहि तऽ घुरि घुरि दुहारि पर आबि कऽ धौना गिरबैत रहै छलै। अखन देखै छी कोनो हमरा पर सुरता है। अच्छा, कोनो बात नहि, एके माघे थोड़ी ने जार जेतै। अरे बाबू, सुति कऽ उठै छथिन आ कुर्सी लए कऽ एहिठिना बैस रहै छथिन आ हमर दोस्त के नाम हर समय तऽ जपैत रहै छथिन, ओहिसँ पेट भरै छनि हिनका। अरे ओकर नाम चर्चा कैला लेबै? ओ तऽ कहलियै बियाह शादी करा देगी तऽ केना कन्या मानदान कऽ रहल है कि नहि, की केना कुशल मंगल सब छै, सएह बुझै दुआरे। लेकिन तहिया से छोड़ा अपना दुहारि पर टांग देलकै ग नहि देलकै ने, वएह बात के गंथन मंथन करै छलियै। ए, अपन काम जे आदमी के निकलि जाइ छै तऽ बात ककरो नहि कोई पूछै छै। हाँ। लगै छियौ। खुश रह बेटा, केना छी रह? बड़ नीक। ए, चलि एली, खाना उना खेली कि नहि, कि भूखे छी? खेलिए काकी ल अते। अखन तलिक तू काकिए लए खाइ छ, लबकी मतारि गेलो, नया नया चीज खेबै ओकरा हाथ के तऽ नहि हेतौ। हाँ बुढ़बा, हमरा ओकरा मुंह आर देख कऽ आ ओकर चाल चलन देख कऽ हमरा लाज लगैत रहे, तऽ हम चलि जाइत रही काकी लग। हाँ रे बेटा, से बात तऽ तू सहिए कहै छी। ई लड़की दोस्ती जे छौ ने, एकर बजे के तमीज नाम के चीज नहि छै। है आ की बजै छ? अरे हम अपना से छी ओकरा बियाह शादी करे ने महा व्यवहार करा बीच गर्भ कन्या छै, आ तोरा सब कहै छै उल्टा पुल्टा ओकरा बारे में। एकटा बात कहि दै छियनि हिनका बाबू, बुझलखिन ने, जे हमर दोस्तिनी रहै ई कखनो नहि हेतै ओहन, बुझलखिन कि नहि? देखी गे माय, देखी कथी सब बजे, प्रेम दही प्राण दही करे बा। माय, हम जाइ छियौ, ई बुढ़बा रहू तऽ हमर दिमाग केनाहिते खराब होय। भात नहि खेबी रे? नहि, दोसर टाइम एबो। एक बात तऽ हमर सबके कटाउन लगे है ने। एकटा बात हिनका कहिए बाबू, हमर पुरनकी दोस्तिनी जे छलै, जे ओकरा में गुण व्यवहार संस्कार जे छलै ने, एकरा में नहि बुझाइ छै जे होतै, आ ई झूठे ओकर बड़ाई करैत रहै छथिन। से नहि तू बुझा सकल ओकरा, जखन तू कहाँ घुलल मिलल बात विचार कहाँ केलह कन्या, तू एक तोरी करबह तऽ ओकरो से एकदम पूरे एकदम व्यवहारिक हाँ, छै। भेलै भेलै, चुप करैत ए, तऽ लए ने, नहि है तऽ कथी करबह तू? छौड़ा खुश है ने शिवा, कम से कम ओकरो तऽ हम बेटे देखल मानै छियै। कम से कम छौड़ा के घर परिवार नीक रहे हते पर। कनिया, कनिया। की भेलै? कहलिया रूपचन के तऽ देखते छ, मातारी लग जेबो नहि करे है, बेसी मेल मिलाप तोरे से रहे है, तऽ कनि ओकरा पर ध्यान दैत रह, टाइम टेबुल खाना उना दैत रह। तऽ हम नहि देबै तऽ के देतै? हमरे आस पर तऽ रूपचन जिंदा है एखन तक ले, हम ओकरा पालै छियै। से चीज कोनो हम नहि बुझै छियै, ताहि दुआरे तोरा कहलियै ने। आ धीरे धीरे जे से लवकी मतारी लग धरिएतै तऽ बाद में ओकरो हाथ से खाय पिए लगतै। ये अहाँ चिंता कैले करै छी, आब हमर बेटा ना हमर गप बुझै छै, बुझलियै? कथी कहलकै रूपचन, बुझलियै? कथी कहलक? कहलकै कि माय के तू खाना नीक से बना के राखिय। ए बुझलियै? हम परस के राखने छै, हमर बेटा आते चट्टे देबै लाइब के खाय ले। हाँ, तऽ ओहिना दैत रहबै ने तऽ धीरे धीरे जे अहूँ से मेल भऽ जेतै, तऽ एकदम अपने माय जकाँ जे अहूँ संगे हिल मिल जेतै। हम तऽ इहे चाहै छी तू कभी परस के दही खाय ला, वही के तऽ इंतजार में छियै हम, तही ने चलती। कुछो चाही ने ओकरा तो कहै छै माय के हमरा ई चाही, ए। हम कह दै छियै। भने कह दै छियै। या देखियौ एले बौआ, बौआ रे बैठ, हा दियौ खाना आनि दै कऽ। छी, दै छी, अहाँ उठू ने, हम धो लै छी थारी। आ, ठीक है, धो लियौ। आ, आ, हम बौआ रो दुरा पर जाइ छियै, आ ताले माय आनि कऽ दियौ खाना खाय ला तऽ खा ले। कैला हम आंटी हाथ से खेबै? अरे आंटी आ मम्मी दुनू बात बराबरे है। तो यार माय के हाथ से खाओ ना, माय के हाथ से खाओ। अहाँ नहि बनेलियै आंटी? पर आइ नहि बनल, अहाँ के माये बनल लगे, वही में खा लू आइ। अरे रूपचंद, अरे आंटी बना का दो चाहे मम्मी बना का दो, तोरा खाए से मतलब हो, एनरो खो ओनरो खो, ओहिमे कोन दिक्कत है? दियो आनि के दियो, हम जाइ छी दूरा पर। होतै जाओ बेटा रे, सबके हाथ के खेबी ने, कहियो काकी के हाथ के, कहियो माई के हाथ के, तब ने हमर बेटा मोटेतै। एने सुन ना, जाइ छी हम खाना लाबि दै छी, तू बैठ। हाँ तऽ लाबि दे जल्दी। होतै। कहै छी तऽ खा लै छियौ। जल्दी जल्दी मिला दे सर, टन सिंह जे मरते ने बेहोश होते तब ई मौगी के था हेतै। कहाँ ले ली माय गाय? भैया ले ली बेटा रे, ले। बाबू के जूठा हम नहीं पीबे पानी। हाँ, ले नहीं पानी पीन, उ नहीं पीन, हम बाबू के जूठा धोइ लेबै। खो देखी ने कते नीक तरकारी बना देलियो, सरसों पीस के। मसाला पीस ली? हाँ। माय गाय। हाँ। हमरा आरो सामान सब कीन देबी ना? कैलो नहीं कीन देबो आइ रे, हमरा कोनो 10टा बेटा है जे फाट हिस्सा लागतै, एके गो है की दुलरुआ? ये आंटी कहल की कथी आंटी? हाँ। एगो बेल्ट, एगो पर्स, एगो टोपी कीन देब। होतै, आ आंटी कहले हमहूँ कीन देबो ने तोरा, तऽ दुगो भऽ जेतौ। तो तू हमरा बड़का जींस कीन दिए फाटल वाला। होतै बेटा रे, फाटल जींस कथी, नीक जींस तोरा कीन देबो। फाटल जींस पिन के ने इज्जतदार नहि होइ छै, बुझलियै? आ तोरा जे मन में हेतौ ने जे हमरा ई चाही, तो तू माई के कहि दिहे एक बेर, चट्टे चलि एतौ तोरा लग। अच्छा तो तू कहियो नहीं जेबी आबे तऽ? नहीं जेबो हम, अपन बेटा के छोड़ के कैले जाओ? बेटा रे, खाना नीक लगे छौ? खो, बैठ बैठ खा ले की। माय गे। हाँ। हमरा तो चक्कर अबे है। चक्कर अबै छौ? हाँ। गे माय, गे माय, बुझाइ गे गे कथी भेलो रे बेटा रे? रे बेटा उठ ना रे, कथी भेलो रे? गे माय गे, ये उठ उठ, गे माय गे, उठ ना रूपचंद ये कथी भेल? और लोग सब आओ, उठाओ रूपचंद के, कथी ये रूपचंद, ये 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 भैया, लोग सब आवे जा जाओ। कथी ये मुंह से लेप चुबै है? वाह गाँव तक निकले है। अरे जा ना कदी ततमा करे चल चल हॉस्पिटल। पहिले हॉस्पिटल लऽ तकर बाद एकरा हम देखबै छियै। आओ तऽ दोस्त निकलू तक बाबू हौ, तू एकरा हॉस्पिटल लऽ कऽ चल जल्दी। हो जल्दी चल। आ तू पीछे भैया बौआ पीछे भैया। आइ तोरा हम देखबै छियौ। पहिले हमरा बेटा के इलाज करबा दे, तकर बाद तोरा हम पेट्रोल देह पर ढारि कऽ जिंदा हम तोरा जलेबो। देलिया ही तू अब हमरा बेटा के खाता है क्या? नहीं, हमको जाने के लिए सबटा तू के लागा, हम सबटा बुझै छियौ। जलेबो तोरा बाद पहिले निकल। हम घर से निकल जल्दी। निकल देलिया ही। निकल ले, निकल निकल चल निकल जल्दी। ये हम कुछ नहीं के लिए हमरा बेटा लो लागे चलू। हम नहीं तो छोड़ देलिए बेटा, ओकरा। जो ओकर प्राण बचल छौ तू ओए दाई दही गए। तोरा पर हमरा विश्वास रहता अब। गोर लगे छी, कुछ नहीं के लिए। गोर तोर छोड़ हाथ में मार दे भाई दाई दे मार दे न, भाग निकल निकल ले। हम के ना जाके विश्वास हम कुछ नहीं के लिए। तू विश्वास कर ले छा, तोरा पर हम विश्वास करब जो बिना घर वाली के हम रहब। जब बेटे नहीं रहब घर वाली करे के कथी करब? पागल कहाँ के जही बेटा के खातिर तोरा लोन रहियो तही बेटा के तू मारा चाहे छलिया। ठीक है, पहले हमरा जा दे हॉस्पिटल।